नमस्कार प्रणाम श्रोता बंधु, हम दीपक दीवान अहाँ के चहिता कलाकार ढोरबा बुधनी और चुनालाल के लोकाई उपस्थित छी और साथ में हमरा साथ जुड़ चुकल छथि विश्व सुंदरी सब सेहो सिंगार पटार कऽ के तैयार छथिन सब आदमी, कियाकि ठंडी के सीजन बढ़ि चुकल छै और ठंडी में गरमाबऽ लेल ई सब एलखिन हन, लेकिन हमरा नहि, अहाँ के हीरो ढोरबा जी के। ओ सजना है तुझे सजनी के लिए। की कऽ रहल छी अहाँ? अहाँ तऽ भाव में खो गेलियै। वीडियो बने मतलब बढ़िया बढ़िया वीडियो बने वाला यऽ। एहि बेरका वीडियो एकदम धमाकेदार, ताहि दुआरे हमर सबके चैनल से बनल रहू। और साथ में ढोरबा जी के तऽ मिलेबे केलहुँ और हमर सबके जे हीरोइन छथि बुधनी जी, कनि अपने गप कऽ लियौ ने। जी नमस्कार प्रणाम सब गोटा के, गोर छू के गोर लागि रहल छी। और देखै छी कि ठंडी तऽ काफी तेजी से बढ़ि गेलै हन, तऽ इहे कहऽ चाहब कि अपन अपन ख्याल रखब और रजाई तर में हमर वीडियो के मनोरंजन जरूर करब। रजाई तोरो में आ रजाई के ऊपरो में देखैत रहब। नहीं, नहीं, ऊपर में नहीं, ठंडा बहुत बढ़ चुकल छै। ओ नहीं तऽ ठंडा बढ़ल छै तऽ गर्मी दै लए एलखिन हन ने ये छोटकी भौजी। आहा। लगबू जोगार एना नहीं रहबै हम सब कुमार, नहीं जानी हमरा ई की भ गेलै, की भए गेलै? अहाँ बहिन सँ हमरा लव भ गेलै ये भौजी, अहाँ बहिन सँ हमरा लव भ गेलै। कल बियाह। क्या गो बियाह करिए यो, हमर तऽ बियाह भ चुकल छै, गड़बड़ा गेलियै, गलत जगह हम चलि गेलियै। लभे कऽ करब, आगे नहि पढ़ू। चलू मस्ती होइ छलै हन। ई अपन परिचय देता, बहुत नीक कलाकार छथि, अपन कनि परिचय देबै। गोर लगै छी सब दर्शक लोग के। हम रेखा जी। रेखा जी। भूल जाइ छी। हाँ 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 कहियौ। एहि वीडियो के माध्यम से कजरी, जे अहाँ हमर नाम पहले भी सुनले होखब। ई एक्चुअली में भोजपुरी अथी के छथिन, भोजपुरी के छथिन, लेकिन एगो बहुत सुंदर एगो बात है, देखियो भाग कते तेज छै हमर सबके कि भोजपुरियो दुनिया के लोग अब मैथिली में आबऽ लगलै। एक समय छलै कि लोग कहै छलै मिथिला की भाषा कहाँ है क्या है, लेकिन आइ अपना मिथिला एतेक तरक्की कऽ गेलै कि 8वीं सूची में एकर नाम भऽ गेलै। एक साथ कहियो जय मिथिला जय मैथिली। 8वीं सूची में होइते मातर आब भोजपुरियो जगत के कलाकार सब आबि गेला। एहिसँ बड़का भाग के बात की छै? अब उ दिन के इंतजार छै जे दिन अपन मैथिली भाषा में समस्त जतेक बॉलीवुड हॉलीवुड और जतेक भोजपुरी जगत के लोग छथि से काम करता और अपन मैथिली भी विकसित विकसित हेतै। करतै। एतबे नहि, ई कलाकार से तऽ मिलेबे केलहुँ, बुधनी जी से तऽ अपने सब मिलते छी, ढोरबा जी से मिलेबे केलहुँ, आ चूना लाल जी तऽ हैया छोटका बौआ एतऽ छथिन। जा कक्का, कक्का बौआ ने एखन कक्का छथिन। है देखियौ कक्का हो कक्का, कहाँ लगला धक्का, कहाँ लगला धक्का? की कहिए बौआ, ट्रक में तऽ लागल छलै। ना, ई चश्मा के फ्रेम जा सही में फ्रेमे नहीं छै ओ चश्मा में। ओ बैंक कूद गेल छलै ना चश्मा पर, इएह कारण हिनका धक्का लागि गेल रहै ट्रक में। सबसँ प्यारा कलाकार छै हमर टीम के। आओ गोदी में आओ, गोदी में आओ। अरे बुआ, आ तनका लाइट सट सँ सेट भऽ गेलै यौ। ई भेलखिन सलाई रिंच, बुझलियै? 12 नंबर 13 नंबर 14 नंबर सब जगह ई काम करै छथिन, हर खाँच में काम करै छथिन। और हिनको लेल एगो लऽ के एलियै हन। कहाँ लऽ के एलियै? इम्हर हिनका लेल स्पेशल हम अनलियन हन। ई भेलखिन स्पेशल मिथिलांचल के खाजा, जेकरा जेकरा से बियाह, जेकरा से बियाह करथिन ई चुनालाल राजा। हाँ हाँ। और अपन अहाँ परिचय दियौ। बहुत नीक कलाकार छथिन, अपन मिथिलांचल के छथि, मधुबनी के छथि, और हमसब हिनकर स्वागत करै छी अपन चैनल में। हंसी मजाक तऽ होइते रहतै, कियाकि कॉमेडी चैनल छै। अगर एहिमे हंसी मजाक नहि हेतै तऽ अपने सबके फेर मन केना लागत? ताहि दुआरे अपन कनि परिचय देबै अपने, अपने मुँहसँ दियौ अहाँ। मुँहसँ? हाँ हाँ, मुँहसँ दियौ। मुँहेसँ बजै हाँ, छी। मुँहेसँ बजौ। हाँ। सब आदमी के गोर लागै छी। हमर नाम छी बेबी पांडे आ घर अछि हमर मधुबनी। सेहो जे सुनि लिअ। हाँ। आ हम आयल छी हाँ। एहि चैनल पर काम करै लए। हाँ। तऽ काज करै छी आ हाँ। सीख रहल छी। अच्छा। ई जे पूरा ट्रेंड से नहि छी, सीखै छी। आ चूना लाल छथि हमरा जोड़ी में। आगे हे गे बुधनी में एगो बीड़ी देना गे, आगे बीड़ी देना गे, हुक्का पीनी देना गे। ई केकरा से मंगै छै? देना गे हुक्का पीनी देना गे, हे गे बुधनी में एगो बीड़ी देना गे। तोहर दांत लगै छौ ट्रैक्टर के फार गोरिया। नहीं नहीं, तमसलिए नहीं ने। हाँ तमसलिए नहीं, लेकिन आब हमरा देखबै तऽ हम पीन लगेने रहबै। दांत बाहर नहि निकलैत अहाँके। नहीं नहीं नहीं, बुधनी जी हाँ। केहन मतलब हिनका बारे में अहाँ की कहऽ चाहबै? जुआल दांत तोड़ नहीं जाइ है। की कहऽ चाहबै? हम देखा देब जाके। बुधनी जी फ्रंट में आउ अहाँ, अहाँ फ्रंट में नहीं रहै छै गड़बड़ा जाय। कहियौ तऽ की कहऽ चाहबै हिनका बारे में अपने? हिनका बारे में ई कहऽ चाहै छी जे नीक जगह काज करू और अपन मैथिली भाषा के जेना हम सब करै छी तेना करू और आगा बढ़ाउ। वाह, बुधनी जी के लेल जोरदार ताली। चलू जा, गड़बड़ा गेलै। हम तऽ हिनका लेल कहितियनि, एकरा लेल कहा गेलै, गड़बड़ा गेलै। पिछले कखनो केकरो नाम लै छै तऽ बुधनिये के लेल ताली कहा जाइए। नहि, हमरा लए ताली बजाउ। आइ हम थोड़े कहि रहल छियै, ढोरबा बुधनी तऽ ओनाहिते सब कहै छै। जतेक आदमी कमेंट करै छथिन कहै छथिन ढोरबा की जय हो, बुधनी के जय हो, कियाकि सबके दिल में अखन बसल छथिन। हिनकर वीडियो अखन घर घर लोक देखैया, रजाई ओढ़ि कऽ, नहि नहि, रजाई उघारि कऽ। आ दुनू गोरा के जोड़ी बनल रहे। बुझलहुँ? हँ, दुनू गोरा के जोड़ी बनल रहे। और नहि नहि, हे अखन टाइम नहि वेस्ट करू, कम समय में हमरा ज्यादा चीज बजै की। आइ हम पूरा मूड में छियै, कियाकि ठंडी के सीजन छै ने। कहियौ हम ने चाहै तऽ। छियै कि हमहूँ गरम रही और हमर दर्शक बंधु भी गरम रहथिन। अगला कलाकार से मिलाबऽ जा रहल छी, आओ इम्हर पधारो मेरो भाभी जी। ई इहो मतलब नीक कलाकार छथिन, ई मुजफ्फरपुर से छथि और इहो एलन हन अपन टीम में एलखिन हन, तऽ अपने परिचय कनि देबै। नमस्ते, प्रणाम। मेरा नाम आरती कुमारी है, मैं मुजफ्फरपुर से आई हूँ। जैसे कि हम भोजपुरी एल्बम में काम करते थे और एक बार सोचे कि ये भी मैथिली कॉमेडी हम करने आए हैं और वाह देखने वाह, बहुत आए अच्छा, इनके लिए ताली। क्या बात है, क्या बात है। तो आप नहीं नहीं नहीं, कहाँ जा रहे हैं? आइए ना, इधर आइए कमिंग ना। फॉर स्टेज फॉरम। कोन अंग्रेजी बजलियै यौ? आठमा पास छियै ने, कम अंग्रेजी अबै छै। तऽ कहलियै अहाँ भोजपुरीमे काज करै छलियै, अहाँके मैथिलीमे केना विचार बनल और मिथिलामे मतलब मैथिली भाषामे काम करऽमे केहन लागल अहाँके? हैं। बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा जैसे कि लगा। हम लोग भोजपुरी गाना बना रहे थे एल्बम सावन का महीना में बोलबम का, तो मुझे मुझे पूजा जी से कांटेक्ट हुआ तो वही नंबर दिए। तो आप कांटेक्ट बेस पे आ गए। क्या बात है, पूजा जी के लिए भी ताली। पूजा जी को कितना मानती हो बता दो? बहुत ज्यादा, अपने बहन से भी ज्यादा। तो बहुत ज्यादा हम प्यार ई कहै ला करते हैं। चाहै छलहुँ हन कि मतलब भोजपुरी भाषा में और मैथिली भाषा में कतेक के फर्क लागल अपने के? फर्क केहन लागल मतलब भोजपुरी मैथिली भाषा और नीक मैथिली लागैया ना? भाषा में? बहुत भोजपुरी से अच्छा लग रहा है हमें। जेना अहाँके उजरा रसगुल्ला करिकवा रसगुल्ला में की फर्क छै? दुनू तऽ मीठे लगै छै। सब तो एक ही तरह है, मगर उजला जो है ज्यादा अच्छा टेस्टी लगता होता है। तऽ उएह अपन उजरका रसगुल्ला छै। मैथिली भाषा बड़ा स्वीट भाषा छै। देखै छियै ई रसगुल्ला जे एक बेर खा लेतै ओकरा मन करतै बेर बेर खाइत रही, कियाकि अपन भाषा छै एहन मैथिली कि हर आदमी बजै लए चाहै छै, हर हर आदमी कहै छै जे अपन स्वीट भाषा अइ। चलू, कम समय छै और ज्यादा चीज बजैके छै। अखन औरो कलाकार सब छथिन, अखन भेलै हन नहि यौ, अखन बहुत सारा कलाकार के इकट्ठा केने छी सिर्फ अहाँ सबके लेल धमाकेदार वीडियो। देखाइयौ। चलू रानी जी, अपने एबै कनि आगू में। आउ। बहुत सुंदर कलाकार छै, इहो दरभंगे से छथिन और इहो अपन मिथिलांचल के छथि। नया कलाकार छथि, लेकिन सब आदमी के कोशिश इएह छै कि हम धीरे धीरे सीखू आ नीक नीक वीडियो बनाबू अपन दर्शक बंधु के लेल। तऽ अपने कनि परिचय देबै। प्रणाम, नमस्ते। नहि, खुलि कऽ, खुलि कऽ, जोरसँ। प्रणाम, नमस्कार, नमस्ते। मेरा नाम रानी कुमारी। नहीं, मेरा नाम रानी कुमारी नहीं, हमर नाम रानी कुमारी। हाँ, मैथिली में बाजू। कहियौ। शुरू से बोले? ना ना, शुरुए से बाजू ने। हाँ, धेने छियै। प्रणाम, नमस्ते, नमस्कार, मेरा नाम रानी कुमारी। मैथिली में, ये मैथिली में। मैथिली कहना, हमर नाम रानी। बड़ा एकदम दुर्भाग्य के बात छै यौ, जे अबै छै काहे के कुहे के, ई सब भाषा कोन भेलै यौ? हिंदी तऽ बुझबे करै छै लोक, अपन मैथिली में बजू ने, मैथिली में। अच्छा, ठीक। नमस्ते, नमस्कार। हम मेरा नाम, हमारा नाम तो एना एना कहियौ, प्रणाम, नमस्कार, गोर लगै छी दर्शक बंधु अपने सबके, कहियौ तऽ, कहियौ तऽ। हम रानी कुमारी। नमस्ते, नमस्कार, प्रणाम, आप लोग को गोर लागते हैं, गोर छू के। गे my गे, कहै छै गोर लगते हैं। बुझक हो, एहन एहन जे पुतहु चलि जाय घर में आ एहन जे ससुर रहै तऽ ई बुढ़बा तऽ दुइये दिन में उठा कऽ भेज देतै एकरा नैहर, कहतै चलि जाउ नैहर। सही बात। बोल देते। अच्छा, हिंदीए में कहि दियौ, कोनो बात नहि, छोड़ू, आप कहब तऽ नमस्ते, तमसा जायब अहाँ। नमस्कार, प्रणाम, मेरा नाम रानी कुमारी है, हम लहरियासराय से हैं। हम कॉमेडी में पहली बार आए हैं। दीपक भैया फोन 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 किए हुए थे तो आए हैं और हमें अच्छा लग रहा है यहाँ पर आके। अच्छा बोल्ट लग में, रहा, बोल्ट में। अच्छा लग रहा है? हाँ। कैसा लग रहा है कलाकार सब हमारे? बहुत अच्छा लग रहे हैं सब। ये बहुत खुशबू देवी कैसे लग जा, खुशबू देवी कैसे? रेखा देवी। रेखा देवी। बहुत अच्छा लग रहा अभी है। मैं देवी और नहीं हमारी हूँ हीरोइन जी। बुधनी कैसे लगी आपको? बहुत अच्छी लग रही है। ये मेरी सिस्टर है। इसे गला मिल लीजिए एक बार, क्या है, ताली मारिए। हर कोई यहाँ सिस्टर ही लगती है, क्या कहे, लेकिन हम लोग मानते नहीं हैं। नहीं, तो देखिए मैथिली हमको बोलने नहीं देखिए आता है, मानते इसलिए इसलिए हम लोग नहीं हैं कि हम लोग सिर्फ दीदी कह सकते हैं, बाकी तो काम भी करना है ना, क्या? हाँ। आ जब आप सिस्टर उसको समझते हैं तो मुझे मिस्टर क्यों नहीं समझते? ऐसी बात है क्या? देखियौ, हंसी मजाक तऽ भेलै, पर पर अपने सब गलत नहि बुझब। हमर परिवारमे जतेक छथिन सब माय बहिनके तुल्य छथिन, और हर आदमीके हम प्रणाम करै छी, हर आदमीके हिनकर सबके जे हम बहुत बहुत धन्यवाद करै छियनि कि सुबहसँ शाम तक मेहनत कऽ कऽ और वीडियो अपन चैनलके लेल बनबै छथिन और अहाँ सबके मनोरंजन करै छथिन। एहि दुआरे हमसब हंसी मजाक करै छी कि पूरा दिन काज करैत करैत मन जेना रुष्ट भऽ जाइए, उदास भऽ जाइए, और मन करैए कि कनि माइंड रिफ्रेश भऽ जाए, और हंसी मजाक नहि करबै तऽ माइंड की रिफ्रेश हेतै? की गलत कहलहुँ? सही बात। जोरसँ कहियौ ने। सही बात। नहि, आब हिन्दीमे कहियौ तऽ एक बेर हमरा हिंदी में कहियो ना किछो, हमरा लेल हिंदी में कहियो ना कोनो शब्द। आप मुझे बहुत अच्छे लग रहे हो। बाप रे बाप, केना कहलकै? आप मुझे बहुत अच्छे लगते हो, एना कहल जाय? नहीं जी, वैसे नहीं, ऐसे बोलिए, आप मुझे बहुत अच्छे लगते हो। इतना भी मत बोलिएगा क्योंकि मैं अगला बात नहीं बोल पाऊँ। बहुत सुंदर के आइ के एतेक नीक लागि रहल यऽ ओजुका मतलब हमरा सबके शूटिंग, कियाकि आइ सब आदमी भरल छै और कहै छै जे नारी शक्ति मतलब सबसँ बड़ा शक्ति नारी शक्ति। तऽ कतेक सुंदर और कतेक ई बढ़िया के बात अइ कि आइ सब गोटे हमसब एकत्रित छी सिर्फ अहाँ सबके लेल। एक और हमर मित्र छूटि गेला हन, आउ इम्हर आउ सर जी, इहो अपन टीम में छथि और मैथिली के लेल काज करै छथि, अपन परिचय देबै कनि। नमस्कार श्रोता बंधु, प्रणाम करै छी, गोर लागै छी। हमर नाम अजय मिश्रा भेल। हाँ, आगे आगे की कहबै? मैथिली की मतलब कहियै? अपन भाषा के लेल की अहाँ कहबै, मिथिला के लेल की कहबै? मैथिली के आगे बढ़ाबू। जेना भोजपुरी हिंदी नंबर 1 पर छै, तेनाहिते मैथिलियो के लिए कुछ काज करू अहाँ सब। सरकार एना हाथ थरथरेतै तऽ मैथिली बढ़तै? एक बेर बढ़िया से अहाँ कहियौ, अपन मैथिली जिंदाबाद। जय मिथिला, जय मैथिली। बहुत सुंदर, बहुत सुंदर। जे नहीं बाजा मैथिली, मोन होइया कान पकड़ के आँखि ले। वाह वाह वाह। ओकर दुनू कान पकड़ के आँखि ले। दुनू कान पकड़ बहुत के। सुंदर, बहुत नीक लागल। आब सुनियो, एतेक आदमी, एतेक आदमी आबि गेलियै और आब ओहिमे हंसी मजाक तऽ भेबे कलै, किछु दू दू लाइन के अगर गीत नाद नहि भऽ जाय, दू गो एहिमे काज करे वाली छै काम कोन मे, एगो हैया ई छथिन जे डांस में काज करै छथिन, मतलब ढिंगचिक ढिंगचिक में, आ एगो हैया ई छथिन ढिंगचिक ढिंगचिक में। आब कनि आगू आइयो, दुनू दुनू आदमी कनि आगे आउ, अपने से कनि पीछा पीछा भऽ जइयो, पीछा पीछा, हाँ पीछा पीछा भऽ जइयो, हाँ। और ढोरबा जी हमर हीरो में रहथिन, आउ जा आओ कनि। और एहि हीरो के साथ हम चाहै छी अपन चश्मा हिनका ट्रांसफर कऽ दियै, कियाकि चश्मा के हकदार इएह भाड़ा छथिन। पर, भाड़ा पर लगा कियाकि हम सब तऽ कैमरा के पीछे के हीरो छियै आ कैमरा के आगे तखन इएह राजा जी छथिन ने। नहि नहि, आ भाड़ा हैया पर छथिन लऽ रानी। लेलकै चश्मा, रह आँय? दियौ। हाँ चलू, हाँ। तऽ एक बेर अपने जे छै से दुनू आदमी के साथ में कनि कमर हिला कऽ, जी, जी। कनि दिल के जे छै से तसल्ली दऽ कऽ पूरा एकदम दियौ सैया दिया, जी के दिया। तोड़ल देहिया कनि दियौ कनि। हाँ चलू, एक बेर कनि गीत दियौ तऽ, आ कनि दुनू आदमी के साथ, दुनू आदमी कनि कमर केना अहाँ सब काज करै छियै, पूरा एकदम सीन देबै एहिमे कि दर्शक बंधु देखता पूरा टैलेंट। हाँ पूरा दियौ, जेना मर्जी अहाँ के देह तोड़ि कऽ काज करू ने। हाँ दियौ गमछा, दियौ गमछा, दियौ हल्का, ई अथी। रुकू बीच रुकू के रुकू, जगह हम छोड़ि अनै कऽ। छी, अनै छी, अनै छी, अनै छी। हाँ करियौ, अपन अपन टैलेंट देखैयौ कि सब आदमी देखथुन। मतलब है गाना वर्ड्स मुंह अरे से हाँ नहीं हाँ, मुंह से हैया ई गेथुन आ दुनू आदमी कनि अदा में डांस करियौ। मुझे नहीं गाना है। नहीं नहीं, अहाँ कऽ लगेबै। ये गाएंगे आप। ई गेथिन, हाँ कनि दुनू आदमी ठमका दियौ। गेतै तऽ हम छोड़ि देबै तऽ ई गा लेतै। नहीं नहीं, अहाँ गाइयो नहीं, कनि। नहीं, आप हंगने हंगने मने जोर। आउ जा पूरा कनि। आइया देखियौ जोगार सिस्टम से हम बजेबै ढोल और कुर्सी पर। ओइ। अरे बहे पूरा बैया रे नाना जी, हाय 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 हाय, पवनवा करे रे सोर, आ राजा जी के तोरल देहिया, हाय हाय, आ सैया जी के तोरल देहिया, आ दरदिया करे पोर पोर, सैया जी के तोरल देहिया, दरदिया करे पर पोर, सैया जी के तोरल देहिया, करे पोरे पोरे, राजा जी के तोरल देहिया, बाहे पूरा भैया रे नदी, छन के नवा करे रे सो, ओहो हे, राजा जी के तोरल देहिया, अरे सैया जी के तोरल देहिया, दरदिया करे पोरे पोर, सैया जी के तोरल देहिया, दरदिया करे पोरे पोर, सैया जी के तोरल देहिया। वाह, ताली ताली हिनका सबके लेल। बहुत सुंदर, बहुत सुंदर। की केहन लागल अहाँके? अब रेखा जी के मुखार बिंदु से मैं सुनना चाहती हूँ ओ कि वो गीत कैसी गाती है। अच्छा अच्छा, कनि अपनो सब गुनगुना दियौ। कैसा गाती छी? गुनगुना दियौ, कनि गुनगुना दियौ। आउ पूरा झाड़ि कऽ। अरे कोनो भोजपुरी लगा दीजिए, आ भोजपुरी नहीं है तो हिंदी बजा दीजिए। हाँ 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 हाँ, गाबि दियौ, गाबि दियौ, गाबि दियौ अपने। गाना सुना दे, गाबि गाबि दियौ, गाबि दियौ। हाँ रेडी। चलू देखियो आइ कतेक कतेक मतलब बढ़िया आइ दिन अइ कि समस्त कलाकार मतलब हमर सबके टीम के पूरा कलाकार एक जगह एकत्रित छथिन और आइ ततेक सुंदर के माहौल छै जे हर आदमी अपन अपन कला देखा रहल छथिन। हाँ चलू बुधनी जी, एगो बुधनी जी गेथिन और आइयो बुधनी जी आगे आओ। मम्मी हमका हमका गाना नहीं और आता तीनू है। चारू सखी रहथिन और अपना जे छै से अहाँके तऽ गीत एतेक अहाँके फेमस अइ कि हर आदमी कहै छथिन कि हुनकर आवाजमे अहाँके गीत सुनाउ, तऽ हम चाहै छियै गेथिन और सब सखी सहेली साथे जे छै से कनि एकदम ई करथिन। हाँ तऽ एगो गीत कनि अपने दियौ बढ़िआँ सँ झमकौआ कोनो गीत। गइयो तऽ गा दियौ कोनो बढ़िआँ गीत। ना था नहि करियौ। हाँ गइयो तऽ अपने ठीक गेबै। है। हाँ गेबै। मैथिली में कि भोजपुरी में? जे अहाँके मोन यऽ, जे अहाँके मोन यऽ। चाहे हिंदी हाँ गेबै। चाहे मैथिली हो। गइयो गेबै कनि गेबै। गाओ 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 एकदम जे अहाँ सब दियौ दियौ। हाँ गइयो। गुलाबी तोहर ओ अहाँ अपन, अहाँ अपन वाला देबै, अहाँ अपन वाला देबै, अहाँ अपन वाला नहि, अहाँ अपन वाला देबै कनि गीत, अपन वाला अहाँ गीत देबै। अपन वाला ठीक छै। हाँ चले आओ तो दियो कनि। हाँ रेडी। लिख दिले दिलबा के कागज पर हम नाम तोहार। हाँ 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 डांस वाला गीत दियो, डांस वाला, डांस वाला गीत दियो, डांस वाला बढ़िया वाला। एतऽ के झुमका नहीं पड़ा दर। हाँ चले आओ पूरा एकदम बढ़िया आओ पूरा। ठीक है ठीक है। अता के झुमका नहीं पहरब दरभंगा से झुमका मंगा दिया। अता के झुमका नहीं पहरब दरभंगा से झुमका मंगा दिया। हे सैया, हे सैया तोहर पैया पड़ै छी झुमका मंगा दिया। हे सैया तोहर पैया पड़ै छी झुमका मंगा दिया। अता के कंगना नहीं पहरब मधुबनी से कंगना मंगा दिया। अता के कंगना नहीं पहरब मधुबनी से कंगना मंगा दिया। हे सैया, हे सैया तोहर पैया पड़ै छी हियावा जुड़ाय दिया। हे सैया तोहर पैया पड़ै छी हियावा जुड़ाय दिया। वाह बहुत सुंदर, बहुत नीक, कतेक सुंदर गीत गेला। मतलब हम कहलहुँ ने कला तऽ हर आदमी के अंदर में हर मतलब जतेक गोटे छै जतऽ सबके अंदर में कला कुटि कुटि कऽ भरल छल, बस ओहि कला के निखारऽ वाला आदमी चाही और ओ कला के जखन निखारै छथिन तऽ ओकरा आगे बढ़ाबऽ वाला भी चाही। तऽ एहि दुआरे अपने सबसँ बस अनुरोध करै छी कि ई सब जे वीडियो अखन बनि रहल यऽ अपन चैनल पर, जे अखन वीडियो सब जा रहल यऽ, एहि वीडियो के अपने सब लाइक करियौ, शेयर करियौ और आगे बढ़ायल करियौ। अपने सब जतेक भी वीडियो के आगे बढ़ेबै तऽ हिनकर सबके प्रोत्साहन और बढ़तन और नीक से नीक एक्टिंग करथिन ई सब। ताहि दुआरे अपने सब वीडियो के खूब देखल करियौ और दोसरो के पास में देखायल करियौ। अहाँके पता अइ ने कि A M film production YouTube channel के अतिरिक्त हमर और भी अन्य चैनल अइ, जेनाकि Maithili drama company, Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba comedy blogging और ढोरबा एक्सप्रेस। ई सब हमर और अन्य चैनल अइ जाहि पर में रंग बिरंग के रोज रोज वीडियो बनैया। और अपने सब अगर सब्सक्राइब नहीं करब तो मिस कऽ जाए वीडियो के, कियाकि नव नव वीडियो रोज अबै छै ढोरबा बुधनी के और चूनालाल के रंग बिरंग के कॉमेडी अहाँके देखऽ के मिलत। ताहि दुआरे अपने सब चैनल सब्सक्राइब कऽ लिअ और बहुत जल्दी धमाकेदार वीडियो लऽ कऽ फेर हम लाइव वीडियो लऽ कऽ आयब। तब तक हमरा सबके जाइके इजाजत दिअ, कियाकि हम सब अखन शूटिंग स्थल पर छी और देख रहल छी कि हमर पूरा टीम उपस्थित अछि। ढोरबा जी साथ में और बुधनी जी, चूनालाल और साथ में अन्य हमर नव कलाकार सब सेहो उपस्थित छथिन। धीरे धीरे इहो सब जखन ढलथिन रंग और रूप में तो बहुत जल्दी धमाकेदार वीडियो बनबऽ लगथिन। बस अहाँ सब आशीर्वाद दियौ, प्यार दियौ और आगे हिनका सबके बढ़ाओ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली। चलती।